पुलिस प्रशासन इससे तो बढ़िया हिजरा। अगर पुलिस प्रशासन चाहते तो ई बच्चा के मौत नहीं हेतै। कितने जाए बाप रे बाप, रो बाप, हमरा बेटा नहीं, हम कितने जाए रो बाप। नहीं चलेगी चोर चोर के चक्कर में। 8 दिन एकरा अपहरण कला भए गेलै, लेकिन पुलिस प्रशासन के मिललै नहीं। ओहो पब्लिक खबर केलकै जे ई बच्चा कहीं मरल छै, तब पुलिस प्रशासन ओकरा उठा के आनलक। नमस्कार दोस्तों, आप देख रहे हैं आरके मीडिया। इस वक्त हम मौजूद है दरभंगा जिला के पाली घनश्यामपुर थाना क्षेत्र के अंतर्गत। बीते दिन यहाँ पर देखेंगे, आज से 9 दिन पहले है जो एक माँ का जो बेटा है जो लाल है वो लापता हो जाता है और उनका जो लाश है 8 दिन बाद मिलता है। उस लड़का के बारे में दोस्तों आपको बता दे, लड़का एक टेम्पू चालक था। उस लड़का के वजह से जो उनका कमाई होता था उस कमाई से इसके परिवार का भरण पोषण होता था। और वो जो लड़का था सिर्फ एक लौता एक ही भाई था और वही लड़का कमा कर लाते थे तो इनके परिवार को सारा मेंटेनेंस हो पाता था। इनकी माँ का जो एज है लगभग 70 के आसपास इनके माता और पिता का एज है। बताइए इस तरह जो घटना को अंजाम दिया है, आज इसका बेटा को जो सर से साया उठ गया, इस बूढ़ी माँ को क्या होगा। और इन लोग से हम बात करते हैं कि कैसे ये सभी घटना का अंजाम दिया गया है। सर नाम बताएंगे? हम घूरन पाठक। आप यहीं का है? हाँ, हम आप चचे। ये क्या मामला है पूरा? देखिए मामला क्या है नहीं है ये हम लोग को पता नहीं है। बच्चा यहाँ सतपात से रहता था, गाड़ी लेकर के अपना भरण पोषण करता था। अब वो गया सुबह में, शाम को लौट के नहीं आया तो माता पिता उसको खोजने चला। जो उसको खोजते खोजते 9 दिन बीत गया, न प्रशासन जागृत है न कोई जागृत है। किसी दूसरे क्षेत्र में जा करके हमको कोई दूसरा ब्लॉक लाश दिया है, उनको भी दिया है, हमको भी दिया है, लाश हमको प्राप्त हुई है। लेकिन प्रशासन तो 9 दिन के अंदर में कुछ नहीं किए। प्रशासन कहाँ सोए हुए? हम तो उनको उसी दिन बता दिए थे जो आप इस तरह के घटना में एग्जाम का परिणाम निकालिए। अब हमको परिणाम देंगे कि नहीं? लाश दे दिए, लाश हमको सुपुर्द हो गया, हम उसके क्रियाकर्म में लगे हो, सोए नहीं है, छोड़ेंगे नहीं हम उसको, चाहे जो हो जाए। ये पूरे एरिया का माल है, हमारे गांव की सवाल नहीं है, पूरे एरिया का सवाल है। किसी एक लौते बेटे को मार दिया, उसका डीह तो स्वतः नाश हो गया, और बाल बच्चा वो माँ बाप का गुजारा अब कौन करेगा? प्रशासन के तरफ यही ना देखेंगे हम लोग। तो प्रशासन तो सोई हुई है, वो अपना सोए है अभी, उसके लिए हमको भी कोई ये नहीं है, लेकिन हम छोड़ेंगे नहीं, हम जहां होगा वहां जाएंगे, जाना आंदोलन करेंगे हम उसके लिए, छोड़ेंगे नहीं उनको। एक आदमी बोलिए जो कि आपकी बात को हम समझ सके और सुन सके। की नाम भेल अहाँके? दुर्गा देवी। दुर्गा देवी। अहाँके भाई के साथ के तरह के घटना के अंजाम देलकै हन, कुछ बता सकैया? ना ई बात हम नहीं कहब, हम दिल्ली में छलियन, हम गाड़ी बैसलियन। हाँ। तो माँ हमार कहलखिन की गाड़ी में जे बाबू गे बौआ तो लापता छो, बौआ नहीं मिले छो। हैया साँझ में हमरा 8-7 बजे फोन केलखिन माँ, तो हम गाड़ी में छलियन, माँ गे बौआ नहीं भेटे छो। तो हम सब गाड़ी में बहुत रोलियन, बहुत रोलियन, हमरा सबके नहीं एहि सबके पता छलनि भाँज में। आब हुनका कियो हैया दुश्मनी कायम केलकनि आ कियो हमर गेलखिन अपने से गेलखिन, ओ भगवान जानथिन। हम नहीं ककरो हैया देखलियनि, नहीं ककरो हम कलंक जोड़बनि। हम हैया एतबे बात जनै छियनि, एहिसँ आगू हम नहि किछु जनै छियै। रो बाप, हमरा बेटा रे जे बजे जाम जाके भीख मांगिए रो बाप, रो बाप बेटा रे जे मुर्गा उड़िया लाके जंगल सरवन जगह चलि जाइ छै रो बाप। सरकार से अहाँ की उम्मीद करै छी? आब तऽ मान लियौ कि लड़का ई दुनिया में नहीं रहला, आब सरकार के की कहै चाहै छियै? हम जे करता से कर दो, हम की कहबै, हम की कहबै बेटा रे, हम की क्या। आपका नाम? लक्ष्मी देवी। अच्छा, आपका पति जी को उठा के ले गए पुलिस, क्यों ले गए हैं? ओ आधार शक पर लए गेलखिन। अच्छा। ओ फोन केलखिन, माँ फोन केलखिन जे ओझा बौओ के देखलखिन, तो ओ तो रोडे में ऑटो चलबै छलखिन। ओ कहलखिन कि देखलखिन गाड़ी लागल छलखिन, फोन केलखिन माँ के जे माँ बौआ के ऑटो लागल छै, बौआ नहीं पता। अपने खोजलखिन नहीं भेटलखिन, तऽ माँओ पहुँचलखिन, हमहूँ सब पहुँचलियै, बौआ गायब छै। ओ आधार पर सब उठा सकलखिन। आपके समाज में एक जो घटना घटा है गौतम पाठक नाम से, उस पे आप क्या कहना चाहते हैं? सर एहि पे हमसब की कहै लए चाहब सर, हमरा आर बुते जते भेलै हमसब एहिके लेल आंदोलनो केलिए, थानो घेरलिए, थाना के घेराव के लिए सर, जतऽ जे भेलै हमसब सहयोग में लागलिए गौतम के लेल, बुझलिए सर। सर अपना परिचय दीजिएगा। सर हमर नाम तो भेलै अरुण मंडल और हम मुखिया पति छियै, ब्रह्मपुरा मुसवासी पंचायत के मुखिया छियै। और ई जे घटना भेलै सर, ई बहुत दुखक घटना छै। आइ हर माँ के दिल पर ओ अथी एतेक बड़ा चोट पहुँचल छै जे हमर बेटा कोना सेफ हेतै, केना चलल जेतै। आ पुलिस प्रशासन एतेक चैन के नींद सुतल छै, किछु कहऽ के जवाब नहि छै सर। और ई बच्चा के मृत्यु जे भेलै हँ गौतम कुमार पाठक के, से सर ई बहुत निंदीय घटना छै, बहुत बहुत दुखक घटना छै ई सर, बुझलियै। और एकरा माँ के जे हालात देखलियै, एकरा माँ के कि जे माँ सुनै छै ओहि बच्चा के बारे में, ओकरा तऽ क्षणिक भरि के लेल जरूर बहुत बड़ा ठेस पहुँचै छै जे एहन घटना नहि, एतेक निंदीय आ एतेक दुखक घटना आइ तक नहि देखने रहियै। आ सर एकटा बात तऽ और छै जे और चीज के लिए पुलिस खोजने घुरै छै इंसान के, लेकिन अपहरण भेला के बाद एहि इलाका में पुलिस के बगल से अपहरण भेलै, लेकिन पुलिस प्रशासन कुछ नहीं कए पेलै। तऽ आब तऽ सर हमरो सबके अपने आप के डर होइए जे कखन निकली, जब एगो मामूली इंसान के अपहरण भए गेलै तऽ हमसब तऽ पंचायत के सर एगो जनप्रतिनिधि छियै, हमरो सबके आब डर लगैए जे कखन हमरो अपहरण भए जायत। किया तऽ पुलिस प्रशासन आब रहि नहि गेलै मिथिला में, बुझलियै। तऽ सर आब एहिके लेल पुलिस प्रशासन ओकरा अखनो एतेक बड़का न्याय दिलाबो जे शायद केओ अपहरण केनाइ छोड़ि दे।